भारत जोड़ो यात्रा बढ़िआँ काज कऽ रहल छै। एहि बेर तऽ इएह बनतै। 4 दिन से कहि रहल छी घरमे हरी सब्जी नहि छै, से अहाँ आनै किया नहि छियै? राम मंदिर के आगा कटोरा लऽ कऽ बैसलासँ 5 रंग के सब्जी, तुलसी फूल चाउरक भात, राहड़ि के दालि नहि भेटत, नून तेल रोटिए भेटत। अहाँ कटोरा लऽ बैसा गेल छलियै? हँ, अहीं तऽ आइडिया देने रही, याद नहि अछि? आ राम मंदिर बनलासँ कोन फायदा? हुनका शरणमे कटोरो लऽ कऽ जे बैसब ने तऽ 2 गो रोटीके दिक्कत नहि हैत। एते दिन कमेलियै से? कश्मीर में जमीन बुक कऽ देलियै। कश्मीर में जमीन? अहीं तऽ कहने रही 370 हटि गेलासँ हमरा कोन फायदा? कश्मीर में जमीन खरीद सकै छी, अकाउंट में कहियो 5000 नहि देखलहुँ अहाँके। 30 लाख 4000 में बात फाइनल भेल। 4000 दऽ कऽ एखन बुक कऽ देलियै। आ 30 लाख कोना देबै? अकाउंट में जखन 15-15 लाख हेतै ने सबके अकाउंट में, तखन अहाँ वाला और हमर वाला दुनू मिला कऽ 30 लाख दऽ कऽ रजिस्ट्री करा लेब। खाली बात फेकलासँ घर नहि चलै छै। बाहिरो बा, बात फेकलासँ जखन देश चलि सकै छै तऽ घर नहि चलि सकै छै? 2 महीनासँ बेरोजगार भऽ कऽ जे घरमे बैसल छी से सोचू पहिले की करब। पकौड़ा बेचबै? आइ ई छक्का पर छक्का मारने जा रहल छथि, आब योरकर डालऽ पड़त। सुनलियै जे एकटा मशीन एलैए जाहिमे एक दिसन आलू देलासँ दोसर दिसन सोना निकलै छै। अहाँ सएह मशीन बैसा लिअ। अहाँ विचार करू, हम ता धरि चाय बना कऽ आबै छी। इएह बात पर तऽ मात खा जाइ छै। सही में ई पप्पू के पप्पुए रहतै। क्लीन बोल्ड, आब ई मैच हमरा पक्ष में भऽ गेलै। एहनो बात केओ कहै छै जे मशीन में एक दिसन से आलू देतै तऽ दोसर दिसन से सोना निकलतै? एकरा सपोर्ट में रहला से ने बेइज्जतिये सहऽ पड़त।